एकरो ले जा की भेलिए की ई तरुआ पूरा खा गेलै। अहाँ सबके कोई काम धंधा नहीं है अब जे मुंह उठा के बेरी बेरी चलाबै छी नहीं हर में ये बिना पानी के मछली मर रहल छै। मिलते नहीं छै कोई रखते नहीं छै बहुत जगह घूमै फिरै छै तऽ नहीं राखै छै। हमरा लग लवर लवर नहीं करू लवर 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 कर यहाँ छी अहाँ आय आदमी नहीं छी बहुत हमर नाथी के जइया ठेल दे का पीछे पीछे जाके विचार छै किया अगर जाके त जाओ थ आ ओकरा से इहो भीख मांगथिन ग नहीं फर्क पड़ते हमरा। हम हैं गरीब हमको रोटी कौन खिलाएगा। हम हैं गरीब हमको रोटी कौन खिलाएगा। पैसा न कौड़ी है पैसा न कौड़ी है पानी कौन पिलाएगा। हम हैं गरीब हमको रोटी कौन खिलाएगा। हम हैं गरीब हमको रोटी कौन खिलाएगा। बाजार तारे तरुआ बघरुआ छानि दै छियै आ एते तब खते गर्मे गर्मे आ बासमती चाउर के चावल गेलखिन लाबै ला अथिन तऽ गमका गमका के खेबै भात बना के ऊपर से तरुआ पापड़ तिलौरी सब रखबै एहिमे। खायमे जे तरुआ मोन लगैत रहै छै बाप रे कचरि कचरि कऽ खबै तरुआ दुनू पानि बाप रे नीक जे लगत हमरा खायमे। एहिमे सब रंग के मसालो धऽ के बनेलियै हनका तरुआ में। हमरा घर के मन करते रहे खाली तरुए पापड़ खाए के। यहाँ से कहलिए ताले कहाँ गेलो ये आबि गेलिए। हां आबि गेलो। बासमती चावल नहीं लेली हां ए लेलिए हम देखियो एक बोरा तर तर पकड़ू पकड़ू। हां आओ लगाओ। कथी सब बनेली हन? तरुआ बनेलिए बैठू ना गर्मे गर्मे अहाँ के छानि के खिबै छी बैठू बैठू। ओ लाओ लाओ बैठू कहली। हां इहे चावल के भात बना। हां ये त हम खराब चावल भात बनबै छी अहाँ के नीमन नहीं लगै तेला हम इहे चावल के बनबै छी। हां लाओ ना पानी लाओ ना पहिले दै छी। लाओ पानी लाओ लिया गिलास रुक जा रुक जा गिलास बधाई दै छी रुकू ना अली ताले हम तरुआ उठबै। हां जल्दी तरु गरम गरम लाओ तरुआ बना के। परोर नहीं ले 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 दूगो परोरो के बड़ा निमन लगैत रहै छै तरुआ खाइ ले बुझलियै। मैगी हां देखी ना छत की चाची तलुआ तोले कन अपनो तल न गोल में तलुआ नहीं तो मंगा दे ओकरा छियै। बौआ रे की करबी ओकर तऽ घर वाला कमाइ छै खटाइ छै तऽ ओकरा सब कुछ छै आ तोहर बाबूजी काम नहीं धंधा करै छै तऽ कहाँ से खेबी गरीब लेखा गरीबी जकाँ न रहबी। मैगी हमरा जोग लागल या मोन ललचाइ या तलुआ देखै छै चाची के चाने त। बौआ रे दूसरा पर नहीं आस कर बुझली ना जितना छो उतना न रह बुझला कि नहीं। नहीं तो बनाइए दे ना हम कहबै। हां हम कहाँ से कथी ले कहाँ से हम कथी ले आ केना बना दियो एना कलिया जइए मांगे ले नहीं बा नहीं जा मत की देते हमला नहीं देते तोरा कहै छियै ना नहीं। चाचू है अखन चाचू है आ चाचू है कन जाइ छै मांगबे त देबे काल त जरूर नहीं बुझै छै दुख बुझली ना से बुझती कतै ते जे मरै छी खाइ के बेरा त कुछ जरूर दित करे है बुझली ना। लाओ ना ये भेल ना। हां हां लिया अया अहाँ के हाथ नहीं पकड़ते ला ई ले कइली हनका खाओ ऐसे लिया। आहा केहन लागल ये? बड़ा टेस्टी है बड़ा टेस्टी। कथी कहै छी का ये बासमती चावल के भात आ रहरी के दाल आ आलू परोड़ के सब्जी बना लो। अरे दाल सब्जी छोड़ दो, चिकन ऑर्डर कर दिए हैं, चिकन आता ही होगा। चिकन ऑर्डर कर दे तब भात हाँ। बना ली छी वहां ले ली की। चिकन तो हमरा खाई में बड़ा निमन लगत रही चिकन। हां चचा चचा कथी है चचा कलिया कितने चुंदल चचमा पहने चाचू। चश्मा छोड़, चश्मा टूट जते। कलिया चचा एगो तलुआ दे ना। कहां कता से कुत्ता बिलाई के जन्म चल आवे कुकुर बाना सब हट जा से। तरुआ गरम गरम तरुआ तर के मुंह ने झरका दिबे हम तरुआ खा जाबैया। कुत्ता पर चक्का से छुछुआ घोरे के कुत्ता के तरह नहीं कर, हट जा से। चाची ये अपने के ना चचा हट कराऊ नहीं कथि है एक के गोई में छे तीन गो तलुआ। अरे आधा तो देबे नहीं करबो, एगो के बात को छे बगला कि नहीं ता से चुना लाल कतो गेल। ये हम की जाने गेल देखै नै छियै, कतबो मना करै छी कतबो मना करै छी तैयो एकरा दिस चलिए जाइ छै, बुझलियै ना। ओ अगना गेल। ए ए आ सब अथी नहीं है, कथि विचार मन के चीज नहीं है। भीख मंगा भीख मंगी सब कोन चीज बनै छी त मुंह चटचट करै छै चले जाइ। कुत्ता के हमरे ला जमा के रखने छै पर चटा के खबरदार करे है। कुछो घर में बनबै छी कि कुत्ता नहीं तो हुलक दन चले। अहाँ के घर अंगना में हम आबै छी जे हमरा घर अंगना में जाके बेटा नहीं बुझै छै कथि भ गेल नहीं बुझै त बांध के रखू कुत्ता के हमरा रस्सी में कड़ी में बांध के रखू। बुझ रहे लगाम लगाम लगा के रखी त मुंह चटपट चटपट करै चले। अपना बेटा के समझा दो हम कोनो चीज बनाए तो नहीं ताके ना ले जाए। हम बार बार मना केने छलियो तू जल्दी जावे नमा। हाय क्या गेल तू किया गेल तू बेटा साहब के उपरान सुनबै छै हमरा मारबै नहीं हमरा। सबटा तोरे केल है सबटा कि हम भीख मंगा भिखारी सब छ भिखारी छ खाइला अन्न बेगर तरसे छ। हैं आ बाल बच्चा कथि करै छ कि बच्चा छै बच्चा के तो चल जाइ छै तोहले चाटे के आदत है। तू सब पर चट्टा छ हो ना ते दुआरे हम जाइ छ मांगे दोसर के मांगला ने बेटा के सिखबै छ मांग मांग के लागे जेने से तेहने बहु ना छोड़ा सीधे काट कना ने मारबै बात को हैरा देत घर में प्राण त नहीं बुझाव छै बच्चा छै त चलि जाइ छै ओकर बच्चा छै त दूसरा घर नहीं जाइ छै। हमर बच्चा नहीं जाय वाला है केकरो घर हमरा अपने सब चीज के जाय सब चीज अपने है त अहाँ के घर तो चल जे गेल चले मांगे ना किया गेलही तू अपने चाचा चाची है ना तेने गेलिए तोर ब्याह साल एहन कसाई कोन है एहन चाचा तोर के चाचा कहे नहीं है भिखारी के चाचा ने होया भतीजा ने होई। चाचा चाची रहे तो ना कते कछि करे जा के पत्थर छै केहन जेना लगै छै अपना बाल बच्चा नहीं छै त दोसरो के बाल बच्चा करे के हाथ उठा के दे छै, लेकिन ओ कर दे। जादे बाज ने भुटिया जादे बाज नै अन्न नहीं है घर में त ढेला फोड़ फोड़ के खो माटी खखोर खखोर के खो। ए दोसरा के घर में नहीं जाइयो फूल के लागी कुत्ता लेखन फूल उल अब करे किछ खा ओइ से भात तोरा किछु। चिंता नहीं करू चिंता नहीं करू नहीं होते तो एक टेलर ईटा गिरा के यहाँ से सीधे देवाले घींच दे छै यहाँ से यहाँ। एकर सबके मुंहे ने देखे के भिखारी सबके एक कुत्ता बिलाई सबके मुंह देखबे त दिन खराब हो जेतै। छोड़ू एता से देवाले घींच दे छै। हे भगवान केहन दिन दुनिया हमरा सबके देलक जे लोक बाबू माला बाबू माला तोरा हमरा लोग गलती है तू किया गेले ओकरा अगना हमरो दया लागिया तोरा मारे छु तो नहीं लागिया से मजबूरी की करियो। हाय तो मना केने छलु रे नहीं टोपै के छो म तलुआ मांगे ला ते गेल जली कोनो मगला सोना चांदी मांगे गेल जली। किया गेली क्या न मार खेली नहीं जीती नहीं तू मार खेती डरे रहते त तोरा जरूर कने न कने जिसको बेटा, लेकिन देख लही अखन कत्ते मार मार के तोरा भगा दे। जे आर जुटो से नहीं खेबी कि दोसर के अगना जब मांगे ले कोनो चीज। हमरा तलुआ खा के चो गया हम तलुआ गया। ठीक छो हम जाइ छो काम पर तकर बाद आबै छियो तकर बाद हम खिएबो। जाओ काम पर। हां जाओ देखियो काम काज लागत त काम क के या पैसा ल के बुझलियै त ठीक छै ठीक छै जाइ छी तो चुप हो चुप। हम बाबू मार लगे हम नहीं ककरो टोकबो जा। तू अंगना नहीं जाती त नहीं ना तोरा मारती करे बेटा रे गेल हो बाबू काम करे ना पाई लोग के तेल आन देबो आलू परोर आन देबो सब के तोरा तोरा बना के खिया देबो की बना देबी ना। हां बना देबो रात में छाछ में बना दिया हम क्या बतलुआ। हां हां ठीक छै बना देबो। चुप चुप तो हिए पर रह की कतौ जाइ छी। हम मशीन पर से आबै छी आटा पिसाबै जाइ छी आ तू ओतै रहिया कतौ नहि जइहा। देखै छी कम हो जाइ छी त मार खाइ छी। आ तू हिये पर सुत के ठीक है। हां हिये रह हम आबै छी कन मशीन पर से सुत रह तू एत कहीं ना गहूँ जाइह मशीने पले छे हां ओ दे लोग जल्दी आइए हम तलुआ के चार्ज में सुनू ना के कहली कि फ्रिज के ऑर्डर क देलिए हन भन्ने ऑर्डर कर देली फ्रिज के कहला हाँ। हम ओइ में बैठ के जरा एक घंटा त ठंडा ठंडा दे हो जाते ये आ लोग छम देखी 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 बाप रे ये बने तू ठंडा हबी कहियो पानी ठंडा होता है माने हम नहीं ठंडा होबा हाँ तू ठंडा भ जइहा बाप फ्रिज रे, में रखबै पानी ठंडा पीबै खूब ऐश मच करबै ओमे फल रखबै या फ्रूटी रखबै सुन न कथि कहै छी के आ ओइ में ना ठंडा लाके कथि कथि कहै छी ओकरा माजा स्प्राइट आ लाके का खूब मजा से बाप रे पीवे दुनू के नहीं ये दुनू गोटा पेप्सी में पाइप लगा के एनी से हम पीबो ओनी घुट से घुट पीबो घुट दुनू घुट पर पियम की फ्रिज लगेबै फ्रिज मैं तो एसी लगा ले लगा ले कतऽ पर रखबै या देखा ना तलुआ खा के कना उनके चले नच के चले नच के चले प्लीज लगे बे प्लीज लगे ता अरे तुली बनी प्लेट में तलुआ उनी ते लागल छी जाबे के लिए ताबे प्लेटो में का वो तो बोले छी खा ले गुबुल गुबुल कह के नहीं चली जेते चलाइए कम लो जाइ छी मांगली ये त नहीं देलकै अपना बुक में चलाइए दै छी हुआ हे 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 गदे गदे ई करफट एकरा नहीं देली की भेलिए की भेलिए? ई तरवा पूरा खा गेल हमर कुत्ता के बच्चा तरुआ तरुआ जुठा दे कुत्ता के बच्चा तरुआ भिखार के जन्म भिखार के जन्म क्या खेल हम भिखारी कहीं बाप चोरी को के कर हमरा हर ई भिखार तरुआ जुठा दे सकल छी कसे मारबे कथी के एकरा लागी एकरा मुंह में ना आग उठा के धऽ देबै चूल्ही में ना जोड़ देबै चूल्ही जोड़ के एकरा लागी तरुआ छान के रखने बाप रे को ने खा देलक एकदम सोहर कर प्लेट में देलक के जुठा देलकै कुत्ता जुठा देलकै जा ए कुत्ता बिलाई सब जुठा खाइ हां ई चस्के नहीं है भुटिया चस्के नहीं है चस्के नहीं चस्के नहीं ले ले चल तलुआ ले लिया ना नहीं, हमर तलुआ छान के दे। नहीं ले चल तलुआ फेकली नहीं लिया फेकली नहीं उठा मारू एकरा बढ़िया से मारो मारो नहीं खा तरुआ फेंक दे खा दे तू खा बाप रे बाप लोहन मा कऽ के रखने रहियै ई सब हमरा कहियो आँख ने देखने है जे पर चट्टा कहीं केरी सीधा कदो मार के हमरा नहीं एकटा दिन के मारे में एकर रोक सरका दम सीधे हम की भेलै बौआ रो मार लगे चाचा चाची किया मारल को का तोरे चाल करिश्मा तोरे तोरो न छोड़ब तोरो हमार के मारू मारू ये हाथ लगा छी बेटा का चोरी वाला धंधा कथी चोरी वाला की चोरा तरुआ पलट में से चोरा के खा लेलकै हम सब ताबे गेले घर में ताबे हैं के चोरी रे के चोरी तू लेबे गेलिए तो गंदे माले लगला बोले सब के बोले बोले की याद आते की याद आते हमरा चुनी तर ई कुत्ता बिलाई हमरा कोनो चीज न कोनो चीज पूरा हमरा ना करै छी। पूरा के चुना मुंह पर छोड़ देती छोड़ फेर हमरा सामने में मारि बन सकै छी। के करबै के करबै पाठी में हाथ दऽ के पटक देब आहा हमरा पटक देबै तू अपने के फंसा दे भाई के की बुझै छियै कथी फसे कथी ने फंसा दे भाई आग में सब थाना पुलिस के मैनेज क लेबै बच्चा के मरनाइ मामूली बुझै छियै त ओहर बच्चा बच्चा के के जन्मे छा पर चट्टा के कला जन्मे छा जे तरुआ खेला कुत्ता नहीं त लेर चूहा बच्चा के मरनाइ बहुत आग महंगा पड़ जाए एखन देख सुची गेली लखन जे तकै छै गुल्लुर गुल्लुर फेर एकरा भाज पड़ैया हमरा सामने में ई कचरा पट्टी खोलने है कचरा पट्टी सुगर के बखोर बना ले घर में निकल सब संगे निकल जा निकल किया तोर लगा छियौ लगा छे लगा जे छियौ पैसा तोहर। के जरूरी पड़ता हम देबा निकला दुनू से तोरा कोना हम निकल गया भीख मंगा भीख तू मंगा सर के दे दे हमर इंसल्ट होई है लोग सब आई है करो कुटुंब सब आवे त कहै कि सुगर के बखोर के बना के रखनी है त हमर घेर ले अपन घेर ले छत बाली से घेरबे किया तू सब निकल जा जे पैसा तोरा लेके आ, पैसा तोरा दऽ देबे जा हरिद्वार जा किया हम चल जाओ क्या गोल के क्या जा जा हम तो साई ने देखलू मोन तो हिया बैठे हिया बैठे फंसे फेर की बुझै छियै ये सोचे हम सोचे बेटा गिर देम धके तू आ लगा जाओ तना भीख पाकी मंगा पाकी दाइ के दब ए पाती पाती फाड़ रस्सी जर जाए लेकिन ऐठने जाए है। बाप रे खेला त तरसै है कुत्ता बिलाई सब। एक रोटी एगो आधा टुकड़ी रोटी ले एक रत्ती भात ले। आज ताली खबर चला नहीं नहीं जबा। हां नहीं थुकियो लाने जबा, थुकियो लाने जबा। नहीं टपी अरे है। छिछिया छिछिया खाए छिछिया ला चोरवा कुत्ता के बच्चा नहीं त। चल तू आ जा कुत्ती के बच्ची गला की नहीं। तोरा हम मना कर छे किया जा छौ, किया प्यार दै छौ अंगना में? यौ हम चल गेलियै मशीन पर आटा लाबे लग रखले बौआ सुतल रहिए तू सुतै आबै छै हम लग तुरंत आटा तू कत नहीं जाइ आ तब देखियो एलियै त देखै छी चार छोड़ी के मार मार लग गया बुझलियै। बाप रे बाप, एहन ने हम देखलू बेटा के हरदम रगड़ करबैत रहत कनी कनी बात ले तरुआ ले अथी ले। एक दिन बेटा रे भगवान जरूर दिन फेर दे बुझली ना। अपनो सबके घुमतै दुनिया बुझली। बाप रे मैं गया। हां हम तो गए जगे चल किछ दिन नानी गांव में लो अब अपना जब जब गोला अगला नहीं मुंह देखे के। ठीक है कहले बेटा चल जब गचाए कर माले कर कनाए काम करे गेले त की भेल अहाँ के? की काम मिलतै? क्या गो ठेकेदार लग गेलियै कतौ न रखलकै हमरा। क्या गो लग पुछलकै अहाँ बुते की काम है? बूढ़ा सब ठेबे सीधे पचक जेबै अहाँ। भगवान की हम करबै अहाँ? त केना दिन दुनिया चलतै केना घर खर्ची चलतै देखै छियै सामने में। हमरा अपने टेंशन या कना आबै के खायब नहीं खायब से अलगे टेंशन, ई अलगे हमरा टेंशन दैत रहत। नहीं त चलू हम नहीं हरे जाइ छी बुझली ना। ठीक है चुनालाल बौआ कहलकै है चलू। चल चल नानी गांव में तू चल दिन अब होते ए चल जब के मुंह ने देखबै छै चाची जब के जल्दी। ओ केहन एलै जमाना केकरो कोई नहीं छै। ओ केहन एलै जमाना केकरो कोई नहीं छै। बिना पानी के मछली मरि रहल छै। केहन जमाना आबि गेलै जे कोई जे है कोई मरल रह जेतै लेकिन केकरो कोई पूछे वाला नहीं है। जमाना में केकरो पूछे वाला नहीं है का। आ एक समय रहै जे कुछो भऽ जेतै दोसरा के लोक मदद करै, ओकरा जे लोक सहयोग करै, साथ दै, रुपैआ हो चाहे पैसा हो चाहे मेहनत हो। लेकिन एहि जमाना में कोई केकरो पूछे वाला नहीं, कोई केकरो पूछे वाला नहीं। अपने यहाँ चल रहे छी माल जाल के अथान बथान करै छी के सानी पानि लगबै छी तब जाके पुतहु खाय लए दैया, नहीं तो बैठल के देतै, बैठल के देतै हमरा खाय पिए लए। जब तक सांस में यहाँ से तब तक हाथ पे लारि रहली है। माल जाल के सेवा सत्कार में लागल रहै छी तब जाके पुतहु खाय लए दैया। दुआरे दिन दुनिया देखैत देखैत बाबू ना अपना सोचि रहल छी। बाबू गोर लागै छी दाइ। हां बाबूजी गोर लागै। खुश रहू नमान, खुश रहू, खुश रहू नाती। ना ना गोर लगै छिया। खुश रह, खुश रह रे बौआ रे। रे कथी लए नहि अबै छला नानी गाँव तू? कथी लए नहि अबै छला? आइ कते दिन देखला भऽ गेलौ तोरा। ना ना ओ की कहिया नहीं आबै छलियै एहि दुआरे हाँ। माय बाबू नहीं नहीं आबै छलै तें नहीं आबै छलियै हमहूँ। सही कहै छक। आइ गे केहन भऽ गेला तू निदर्दी बेदर्दी, बाप पर कहियो ध्यान नहि तोरा अबै छलौ। आइ अइते जैता लहिरा भेलौ तोहर ना तऽ कम से कम जे आका भेट मुलाकात करे के चाही। लमान किया नहि अबै दै छलियै हमरा बेटी के? अरे बोले चला कहलियै तू किया नहीं आबै छला अपने? आय हम सब नहीं आबै छलै तऽ तू नहीं आबै छला। रे बौआ हमरा तऽ फुर्सते नहि मिलै छलौ गे बुझलही। खेत पथार से करै छियै गे, बाड़ी झाड़ी के साग सब्जी उपजबै छियै, माल जाल से है का सब हमरे पर चलि रहलै है। अगर छोड़ि देबै तऽ ई सब माल जाल बिलटि जेतै, खेत पथार से नहि होतै बढ़िआँ जकाँ। ताहि दुआरे टाइम नहि भेटै छलौ। लेकिन कम से कम तोहूँ सब अबल जबल कर, आइ नीक नहि लगै है का। बाबू भौजी के दुआरे नहीं आबै छियै बुझलह ना। कहलियै जब हमर बाबू एबे ने करै छै तऽ हम कथी लए जइयै दूरा पर? ताहि दुआरे की कहै छै बाबू ओहन ओहन पबनी पुहैत भेल छी कने से तऽ तू सहिए कहै छह का। एते बाड़ी में साग सब्जी उपजै है का, मन हमरा होइत रहै है जे एते भिंडिए तोड़ि कऽ, एते घीरे तोड़ि कऽ, एते सजमैने तोड़ि कऽ बेटी को तऽ दऽ अबै छी। लेकिन पुतहुके एक बेर मुँह देख लै छियै डर पहुँच जाइ है अंदर में जे कहीं अझट बात नहीं कह दिया। ताहि दुआरे आबै छियै ना। आ दमादो के काम धंधा नहिए लागै छै कहियो ने, सब दिन बैठले रहै छै बुझलह। परसों खिना जे इएह टा सजमनि तोड़ि कऽ लबै छलौ तोरे यहाँ पर आधा रास्ता में देख लेलकै की कहै छै छीन कऽ लऽ कऽ चलि गेलै। तऽ बुझक तऽ हम केना ये धूरा परी से कहब। नाना हो कहलिया कि आई आई दुआरे हम हमे आ बाबू एलियन कि बुझते जा गल के परिस्थिति की एखन पुला दगमगा गेलै काय काय पर बुझक अथी या अरे कुछो दिक्कत भेल वा तकलीफ भेल तऽ हमरा कहिते ने तू सब आइ बुझक हम कोना मरि गेल छली। चल चल घर पर चल। कहलिया नाना हो भूख लागल है बल चल हमरा। तऽ चल ना मामी बनेने होतौ खाना खाइहा ओतै पारू। दाइ हाँ बाबू बुझा इतना ने बाबू हो हमर देवर जे हम मंगला से साथे ने देखे चाह दुनू प्राणी हमरा बेटा के चार छोड़ के मार मारलक हम बजे त हमरो दुनू प्राणी के मारलक। ओ नाना एगो तलुआ जे लो लेलियै तै खातिर एले एले हमरा मारलक चाचा चाची। खैर ओकरा भगवान भला करतै भगवान करतै भला जे आदमी पर जे शोषण करतै त आइ बुझवा के रहे दै नहि चाहे ओतऽ पर रहे नहि दै चाहे चाहे कि सबका जमीन हमी हफिया ली। अब बाबू के तऽ बुझते जा काम काज लागे नहि छै एकोटा रुपैआ के आमदनी नहि छै आ तै खातिर ऑन ऑन बुझै छियै बुझै छियै। कनिया कनिया ये मामी भगना यार मामी गोल लगे छी मामी गोल लगे से यार बैठ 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 लेमान चौके बैठो चौके बैठो। हां भेले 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 चौके बैठो बैठो चौकी पर। ई सब कहां से चले लाई बुझ बुझ आबि गेलै पर हमर मौसा खराब करेला देखै छ आ बुढ़बा कते खुश है कते ऑल दल कर रहल है के हैं एनाही तऽ एक बेर आयल रहै तऽ 3 महीना रहि गेल रहै आ जहिया अबै है तऽ जाइके नाम नहि लैत रहै आ से फेर चलि एलै फेर हमरा नौरिन बना कऽ राखि देत फेनो नहि हम नहि करबै धरबै हम कथी के करबै से दाइ आन पंखा में घरे में बाबूजी के बात करै छथिन ना बाहर ने बैठते कि घर में की करते जाकर हाय त गर्मी में केना बैठते का आइ अहाँ के ननदोसी आयल है का ननद आयल है भगना आयल है त यहाँ के त खुशी होय के चाही। पंखा खोल दे पंखा खोल टीवी चले बिना मतलब के ने हमरा हां हां होय हा बुझलखिन ना फालतू के ने हंसै छी हम। टीवी चले ना मामी टीवी देखबे कथि ला टीवी चलाऊ हम कथि ला टीवी चला कनी साइड में जाकर बैठू ना बच्चा जी के छी त बच्चा जी का रहू ना कनी पानि दिया ना प्यास लागल या कनी प्यास। चुप रहो। पिछले बार जे आयल रहे पता ना रिमोट में की रिमोट से की कर देला नहीं कर देला हमरा सीडी खराब भ गेल। ए हम कहां कुछ केने चलिए धिया पुता है का धिया पुता के बात के नहीं दिमाग में लगाबो। हां हां धिया पुता त जाके कछि टीवी के उठा के पटक दू हमर पंखा के तोड़ दू सब कछु के तोड़ फोड़ दू धिया पुता है ना नहीं बुझावे है बात बजत पकठल पकठल कना धिया पुता। खैर उ सब बात छोड़ कन चाय बना दियो आ दियो मेहमान के पानी पीते आ चाय में कनी पानी नहीं फेटबै अगर दूध के बना दियो अगर दूध। ठीक छै बाबूजी। हां कहलियन की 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 कनी सुनत ना की कहै छी चाय कहलखिन बना देला नै। हां पानी नहीं फेटबै ओइमे अगब दूध के अगब दूध मेहमान हेले ना मेहमान एले। हां त कहलिए अगब दूध में कॉफी पाउडर मिला के बना दी कॉफी कॉफी पाउडर जे मिला देबै त आर अति उत्तम। हां पर कुटुम जे अबे त ओकरा नीक जकाँ आगत भागत करे के चाही आइ तै दुआरे कहलौ हन दियौ आ खाना धारि चढ़ा दियौ ओकर दालि भात तरकारी ऊपर से तरुआ से छानि दियौ। बेटी दमाद हमर आयल हन। अच्छा एकटा बात कहथिन हिनकर बेटी दमाद के हम दाइ नौरिन छियै आँय कि मुँह उठा के 1 महीना पर 1.5 महीना पर 10 दिन पर चलि अबै के आ 2-2 महीना 3 महीना रहै कथी छै आँय एना किया बजै छियै कथी लए ने बजै ओकर लहिरा नहि है लहिरा है ना आ बाप जे है त जाके कऽ कऽ देतै अपने हम नहि कऽ कऽ देबै जाके चूल्ही लग बैठल बैठल चूल्ही लग तब पता चलतै कि गर्मी में केना के खाना बनबै केना के पीना बनबै से खाना दालि भात तरुआ बघरुआ तैर कऽ दे लोल ने झरका दिअ। या छैत पुतौ रहतै आ ससुर भऽ कऽ हम खाना बनेबै ई शोभा देत। हिनकर बेटी जमाई है ई जाके बनावत को हम नहि बनेबै। कन्या ऑर्डर दे है हमरा लग बीच में जे बात है से रहे दियौ लेकिन हमरा बेटी दमाद के बात नहीं पता लगे के चाही बुझलियै। बेसी हमरा ला फटर फटर लबर लबर नहीं करथुन न तऽ सबके मुड़ी पकड़ के भगा देबै सेहो हमरा अबै ही से सेहो अबै बाप के जिरा समझ के चलि अबै है ना मुँह उठा कऽ आँय चलि अबै तऽ हम बजलियै हन अहीं कहियौ ना आ बेचारी दुखियारी है भौलल भटकल तऽ आबि गेलै तऽ ओकरा बेला दियै। आब देखत केना के बेलबै हिस्से मामी ये आ चुप रहू कालू की भूख लागल है बल जोल खाय ला दिया नहीं ये जाके नाना के कहू हमरा नहीं कहू। हाँ ये दाई एगो बात कहू अहाँ सबके कोई काम धंधा नहीं है अपना घर में जी नहीं टिकैया आँय जे मुंह उठा के बेरी बेरी चल अबै छी नैहर में। ये लाज लिहाज के ठेकान नहीं है। हमरो सबके नैहर हते मातबर नैहर है, कहाँ जाइ छी मुंह उठा के? कोनो काम प्रयोजन रहे है तबे जाइ छियै। आँय कि एना मुंह उठा के उठ खड़ा भेलै चल एलै नैहर? आँय ई कोन बात भेलै? एकर मतलब लाज लिहाज नहीं है। ये तऽ घर वाला काम करियो, काम नहीं धंधा करला नहीं चाहे तै दुआरे चल अबै छी पेट पोसेला जमदूत के लऽ कऽ। काम मिलते नहीं छे, कोई रखते नहीं छे, बहुत जगह घूमे फिरे छे तो नहीं रखे छे। भौजी लेकिन एना कथी ला अहाँ बेइज्जती करै छी हमरा? कथी बेइज्जती नहीं करू, बड़ बर्दाश्त करै छी हम। छी साथे बर्दाश्त करै छी, दोसर भौजाइ रहैत ने तऽ ठोठी पकड़ के भगा देते। तऽ ठोठी पकड़ हम कऽ कोनो खुशी छे नहीं एलू अहाँ के ओतऽ। अले जा दुख आता दुख पलल या त्या ना एलू ये। हमरा लग तऽ लबर गमे गमे लबर नहीं करू, लबर लबर नहीं करू। लबर लबर करला। यहाँ छी अहाँ, आइ आदमी नहीं छी। बहुत हमर नाती के जे यहाँ ठेल देलियै का। बाबूजी मारै छे। उठ, केहना बात कर रहल छी? गरीब आदमी यहाँ एकरा जे एना जे बर्ताव करबै, गरीब आदमी कहाँ भऽ के रहतै? गरीब जे है ना तऽ कहथुन ग तीनों प्राणी कटोरा लऽ कऽ भीख मांगते जाके स्टेशन पर, आ नहीं होय तऽ इहो चलत एकरा सबके साथे धक्का मारि कऽ निकालि देबै हिनको हम, आ खाना पीना सब बंद कर देबै। उ धन छै के माल दल का देख देख बाबूजी खाना हम पीना जाइ छी। ले मारे ओ ना ना चला हम नहीं क्या पिया आए हो आयल अतिथि के एते बल का अपमान करता है। हाँ हाँ बड़का पाहुन छै ना, आँय 56 व्यंजन बना कऽ देबै, आसन लगा कऽ देबै खाइ ले। छोड़ू, खाना नहीं बना कर देबै तऽ कम से कम जे है 5 किलो चाउर आ 5 किलो आटा दऽ नहीं नहीं कोई जरूरी नहीं बना है। कऽ खेतै। बला बेइज्जती केलक मामी, अब बेइज्जती कऽ के हमला कहते अब पानि पी लेला तऽ हम पानि पीबै। है तऽ जाउ ना तऽ अब गुरुजी की खाइ अबै ला जाउ ना। बाबू जाइ छी अहाँ। अब कहियो ने हमे आवत। है नहीं आब घुरि कऽ बुरा नहीं मानिए एहि बात के, बुझलही? कथी बुला मानिए, कथी बुरा नहीं कथी मानब, बुला तोरा मानिए। पुतहु छौ, जा रहे चल बा चल जानते छी। नूने लती क्या अब नहीं है भले भूखले पेट ई कतऽ जाइ छथिन? पीछे पीछे जाके विचार छै किया? अगर जाके तऽ जाउ थ आ ओकरे साथे इहो भीख मांगथिन ग, नहीं फर्क पड़तै हमरा। नौकर चाकर रख लेब गाय माल हम। बड बेटी पर दया आबै है, माया आबै है के बुढ़बा बुढ़ौरा कहीं के जो 2 वक्त खाना दै छै ना खाइ ला, ओहो नहीं बंद कर देला त हम फेर कहिया तू से फेर कहिया। आ बेटी तऽ मजा आइ के बाद घर पर एला त हम ओते से झटिया के भेल गेबै, रवियासन यहाँ रखने रहबै। बड लार पेड़ दुलार देखबै हाउ, दुलार देखावे के होत त हमर घर से बाहर है। हाँ? हे भगवान, कोन दिन हमरा बेटी के देखे के भेट रहल, कोन दिन या छै तऽ बाप हमरा बेटी के हमरा दुआरि पर पानी नहीं मिललै पिए के लेल, चाय नहीं मिललै पिए के लेल, भूख ले एलै बेचारी, भूख ले चलि। कनिया कनिया छियै? हाँ दीदी कथी करै छी? साग कुटै छियै, साग हमर फेवरेट छै, मांगि कऽ अनली हन कतहु से आबि जाइ छै मांगि कऽ, खराब भऽ गेलै सेहो साग। कहियो बैसू। कहलहुँ कि जे कनि 1500 छै तऽ हमरा चला दिअ ने। पैसा दै ला नहि कोनो बात छै, लेकिन 1 महीना तक दऽ देबै ना? हाँ ये कनिया दऽ देब, हम कहलहुँ ने काज काम लगतै बस भेजतै हम अहाँके दऽ देब। कहियो कते लेबै? तऽ 1000 दऽ दिअ ने। लिअ 500 500 1000। ठीक छै। से हम अपन घरवला से चोरा के देलहुँ हन, हमरा टाइम से पैसा दऽ देब। हाँ ये कनिया अहाँ कहबै तब बुझबै, हम बुझै छी बुझलियै। हाँ। ठीक छै तऽ हम जाइ छी। ठीक छै। ये देखियौ छिछियाल बुआल गेल छलै, छिछियाल बुआल चल एलै। ये के अहाँ के भौजाइया ये के चलि एलै? हाँ ओकरा बाँस गरास होय वाला है, झाड़ू खड़ा मारले होती भौजाइ सब फेर बागल बागल बागल। पहिले कहै छलियै कि एकरा नहिरा में बास होय देतै एकर भाई बहन सब। देखिए कनिया गुबदी मार के बैठल, हमरा बुझा खानो पीना नहीं देलकै खाइ ला, आ भगा देलकै हो। हाँ हमरा भूख लागल बल जोर। ढेला फर फर खाना, ढेला फर फर। तबे बुझाइ छलै छानि कऽ रखने रहलै नहिरो में ने बास होले। देखी ना चाचा जी के कना ताना मार रहल है, कना नाच रहल है। रे जे हो छै कना अपना सबके देख के। की करबू अखन ओकर सबके दिन नीक छै ताहि दुआरे कूदै फानै छै, की करबही? अपना सबके दिन जे अधला छै ने, गरीबी चलि रहल छै तें से ओते ताना मारै छै। एक दिन भगवान अपनो सबके देखतै, बुझलही? नानी गांव में नहीं देलको मुर्गा मछली बना के खाए ले, मामी भगा देलको धक्का मार के। जी गना को आए बोला दा खाली तरुआ छान छान कर रखने वाले आग में। सुन भैया तू जेते तकलीफ में छ तो हमरा देखल नहीं जाई, हमरा रहल नहीं जाई, करेजा हमर फाइट रहल है। भैया हम तो कहै छा कि घर दुआर जमीन जथा छोड़ दो आ जा स्टेशन पर तंबू गाड़ के रही है, ओते पर कटोरा ल के भीख मांगी है, एक जेते मुआवजा हत हम पैसा the देबा। जा जा पूरा कोन हम छोड़े करियो जे मुना से हम अपना दिमाग से चलो। खबरदार तू ई की बाज रहली हन मंगला रे, तू की बाज रहली हन? ई कतऽ भीख मांगे? अरे हमरा की गोर लागे छ तू सब? अरे कनको शरम होत त डूब मारता। गोर लागे? अरे हमरा किया गोर लागे छ? अरे तोहर हम हाल सुनलियो, तोहर सबके ई हाल हम सुन के जे छै हमरा रहल नहीं गेल। बुआ गोर लागे छ। आनी के रह बाबू। मंगला ई की हम सुन रहलियै हन रे? आय अरे तोर की पराया हो? अरे भैया हो, एक my बाप के जन्मल छ। आय अरे आन बिरान से तू बदतर कर रहलियन, तोहर तो बड़ भाई हो रे। आय अरे एगो राम छलखिन आ एगो लक्ष्मण छलखिन, जे राम लक्ष्मण छलखिन जतऽ जतऽ राम जाइ छलखिन ततऽ ततऽ लक्ष्मण जाइ छलै हन, हर दुख में हर सुख में जे छै ओकर साथ देलकै। आय अपना भाभी के मायो से बढ़ के चरण हुनकर सेवा केलकै, अतऽ तक कि नजर उठा के ऊपर नहीं देखलकै। आ ई तू कोन ई राम के जगह जे छै लक्ष्मण के जगह तू रावण पैदा लो लेली बाबू के रे। बहिन तू केहन बात कहै छ? अरे हम एकरा सबके क्या बेर कहलिए कि कोनो चीज के दिक्कत हो त हमरा कह, लेकिन ई सब मानबे नहीं करे है। दिक्कत होते त तोरा हम अखने सुनलियन, तू कहै छी बाटी ल भीख मांगा ग, तो कौन सा बड़का बात कह दिलिए? तू ई बात बोल रहल है तहन त तू जरूर एकरा दुख दैत हेबी। हमरा त आँख के कान के सुनल विश्वास नहीं भेल, लेकिन आइ आँख के देखल जे छै विश्वास भेल। ओ गे बुआ एतबे नहीं, एक दिन चाची तलुआ चल गए ना, आ जे जे हम लो लेलिए तलुआ हाथ में तो मान लग हमरा दुनू मिल के। भगवान कहू त आइए कनिया अहाँ केहन निदर्दी छियै? आँय नहीं संतान देनिया कोख में त के मतलब की अहाँ के ममता नहीं जागैया? आँय आइए केहन छियै? एक औरत छी, औरत के एगो ममता होइ छै, ओ ममता जे छै चंडालनी केहन बनि गेली? आँय उ की दोसर छै, उहो त अहाँ के बेटे लागत। हम माना कले ये तरुआ छाने छी बाद में खाब, ई त छानते खनी लेके खा लेती। चचो मालक उंगला उंगला के आ लाइत लगे, आ चाचियो मालक लाइत लगे, आ मैं बाबू कुछ बात लगे त मैं यो बाबू के मार लगे। कहीं भाई तो तुम्हारे मरल के सेनी के उंगला उंगला पिटल के तरुआ कर। अरे मत ना की कह ई गोल गेलाली चल के आ तू चल जा स्टेशन पर तंबू गाल के आ भीख मांगिया कतोला लोके। अरे कत्ता जेबी कत्ता जेबी तू? किया कि मैं बाबू के हर चीज पर तोरा सबके हक छ, ना कि एकरे नहीं जलमे नहीं छ, सबके हक छ। जली की जेतै कत्ता? आय तू किया जे तू बजै छी त ल जाहि तो अपना घरे रखी। किया ल जेबै हम? ल जाहि ना किया ल जेबै? आय हमरा ल जाय के रहतै त हम जइया समय हेतै लए जेबै, तोरा जैसा निदर्द नहीं बनबै, बुझली कि नहीं? आय हम नहीं बुझै छलियो मंगला तू एहन छ। अरे तू हमर छोट भाय छ रे, कते लार प्यार से जे छौ तोरा ई काम काज करता जाय छथिन नै आ हम सब खाइ पे छै त हुलकी मारे अबैत रहै। ओ तै के हम अहाँ के हुलकी मारे आइ चलते कि अहाँ जे बड़का तलेवर छै ना त अहाँ हुनका दिन कटा देबै, तै चलते अहाँ के हुलकी मारे। अहाँ पैसा ल के भागि गेलियै से अहाँ कनियो लाज शरम नै होइया? है के छी अहाँ? है अहाँ के ल लेलक हन 1000 रुपैया, पूछो त 1000 रुपैया ल के कते दौड़ैलक हन, हमर चप्पल खिया गेल। अरे चप्पल खिया गेल, पैसा ला अहाँ के दौड़ेलक ल के कतौ भाग के देने रहिए। अरे माने छियै केकरा ने के चला दै छै मुसीबत पर। आँय ओकरो मुसीबत छलै अहाँ चला देलियै, भागि नहीं ने गेल कतौ। बेसी नहीं बाजू, कहियो पैसा देतन त लाउ पैसा। 1000 रुपैया ल हमरा दौड़ा दौड़ा के चप्पल खिया गेल। अरे ओकर स्थिति देख रहलियै या कि कते खराब छै, उ कतऽ से पैसा देता अहाँ के? लेबे घड़ी में नहीं ने लेबे के चाही, हमहूँ तऽ सास चोरा के देने रहिए पैसा। देखियो आइ अहाँ छी पैसा वाला, लेकिन काल्हि होके अहाँ के केकरो से बेगरता लागत त अहाँ के जरूरी नहीं लागत। हमरा बेगरता कहियो पैसा लाओ पैसा लाओ, ला शरम नहीं है कनियो जे पैसा रखने छी अहाँ, दौड़ा दौड़ा के हमरा पैर के चप्पल खिया देली। हमरा पैसा होत त हम दऽ कहिया देबे पैसा होत? हम कहने रही ना अहाँ के से हमरा दऽ दे, हम सास चोरा के पैसा देलियै अहाँ के 1000 रुपैया। हम देब ना अहाँ के, कथि ले हल्ला करै छी? हमरा तऽ देबऽ पड़तै जवाब। की कहै छी? की कहू? कहली अहाँ के कते पैसा है? 1000 रुपैया है। 1000 या? ठीक छै, हम अहाँ के पैसा दऽ लाउ। लिअ। अहाँ 1000 रुपैआ ब्याजो चाही। ब्याज की दे पर्स टाइम के स्टाइल मारे छी हमरा सुपुत रुपैआ लावा जाइ छी हम। अहाँ जैसा स्टाइले न मारे छियै ना कि मुंह के बोली त नहीं न बदले छियै। पैसा लेवे घड़ी में पैसा ले प्रेम बना के रखू। प्रेम से ले लेलक पैसा बस अखन गाय भर पैसा लग के मिल गेल ना जाओ। हां जेबे ना करब हमरा पैसा मिल गेल तो। अच्छा ठीक है जाओ जाओ वहां जाओ। भौजी कन्या की कहै छ बुआ पैसा लेने चले एहि दुआरे कि चाहल के कि बाबू अबल जैते धान रोपनी में पंजाब, लेकिन पंजाबो नहीं कोई लो गेलै छात में कल के कि टोला बुते हेता धान रोपल ताहि दुआरे उ पैसो उठि गेलै आ कोनो कामो नहीं भेलै पैसा के। रे बौआ सब कोई के लाइक के छदा नहीं पेलकै ओकरा। तोहर बाबू की ओकरा नहीं एते बुद्धि छै कि हमरा बाल बच्चा परिवार छै, लेकिन गरीबी जिंदगी जे कहै छै की करबी भगवान जकरा जहाँ में दै छै तऽ वएह में उहो तऽ गुजारा करबाबै हो रे। आ दुनिया वाला के क्या दुनिया वाला तऽ ताना, अरे दुनिया के तऽ छोड़ तऽ अपने खराब छै तऽ दुनिया वाला किया ने ताना मारतै। लेकिन मंगला के हम एहन समझे नहीं छलियै, ई मंगला केहन निर्दर्दा भऽ गेलै कहू तऽ। हमरा तऽ अपने आपके शरम होइए कि हमर छोट भाय होकर बड़ भाय के केहन संस्कार यऽ राम जकाँ, आ छोट के लक्ष्मण के जगह रावण पैदा लऽ लेलकै हमरा बाबू के। मंगला अरे तू केहन भऽ गेलै रे, केहन भऽ गेलै? तीनू भाय बहिन के कते लार प्यार से जे छै माय बाबू पोसलको पललको, आ बाबू माय जब मरि गेलै तऽ की रिश्ता में दरार पड़ि गेलै रे। कोनो बात एहन छलै तू मददे करती, तोहर बड़ भाय छै कते तू निदर्द भऽ गेला मंगला। अरे अपना स्वार्थ के लिए जे छै बड़ भाय भौजाइ के बेइज्जत कऽ रहल है, ई कनिको शोभा नहि दै बुझलियै, कनिको नहि शोभा दै। अरे ई बात से हमरा सासुर में पता चलल, पता है अतः तक कि हमरो बेइज्जत करत लोग कहत कि भाय भौजाइ केहन छै, एकर पटाइन नहि होइ छै भाय भौजाइ में, कनिको ख्याल नहि होइ छै से मंगला। आ यहाँ अरे अहूँ तऽ एक औरत छी, आँय अपना दिल पर करेजा पर हाथ रख के बताइयो कि जेना बेइज्जत अहाँ केलियै हन ओकरा भगा देलियै हन, अहाँके भगा देतै की है? हम कथी करू दीदी, हम तो अपना घमंडी में आन्हर हो गेल छलियै कि हमरा ऐसा धन मनी कोई नहीं है, आ गरीब दुखिया से हम दोस्ती किया करू। चुप, तोरे चक्कर में हम सबटा एते अथी केलियै, इहे हमरा कान फूकै छल बहिन। वएह घमंडपन के कारण, वही घमंडी के कारण जे एक दिन आदमी बिछड़ जाइ छै। एते अथी केलियै ताहि चलते भौजी हमरा से गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ दिया भौजी। भैया हमरा से गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ दिया, माफ कऽ दिया दीदी, हमरा सबसे बड़ा गलती हो गेल। हे भगवान, हम तऽ चाहै छी कि हमर भाय भौजाइ एहि तरह मिलल जुलल हमर नैहर रहै। भैया हमरा माफ कऽ दे, माफ कऽ दे भैया, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ दिया दीदी। झूलालाल बौआ की करबह, जे होय के रहे न उस समय के पर छोड़ दह, आप जे एकरा सबके एहसास हो बड़की कन्या तते कसाई बन गेल से के छोट भऽ गेल की करबह ना तऽ आनो आन के नहीं कॉलेज छै तऽ नाही हमरा अपन भऽ गेल। धन दौलत के कारण जे छै ना आदमी के आँख अन्हरा जाइ छै, ओ किछु सोचि नहि पाबै छै। आ सबसे बड़ा छै कि जकरा गुरूर आ घमंडपन छै ना वएह घमंड पर रिश्ता में दरार पड़बाबै छै, ताहि चलते एकर घमंड आइ टूटि गेलै बुझलियै। आइ के बाद जे छै एते घमंड भऽ गेल छलै से हमरा भाई के बेटा के खूब मार मारै छलै। भैया गलती तऽ करिए भऽ गेलै, माफ तऽ कऽ दे। हम माफ कऽ देथिन भाईजी हमरा सबके। हम गरीब छलियै तें ने, गरीब एते ने छलियै से हम पढ़ा नहि सकै छलियै, खाइ छी से झकै छी खाइ लए। तें चलते मंगला तोरो कहै छियौ कि केकरो गरीब के मजाक नहि उड़ाबी। अरे समय के कोई अथी छै, समय आइ एते काल्हि जेतै, भऽ सकै छै ओ गरीब छै काल्हि ओकर बेटा के लायक एहन भऽ सकै छै, कोई अफसर भऽ सकै छै, आ तू ही सड़क पर भीख मांगबही। ताहि चलते समय के अनुसार चल, केकरो ताना नहीं मार। अरे गरीब छै तो महादेव अपन ओ भेजलखिन हन, महादेव हुनका ओ लिख के भेजलकै हन, आ वएह महादेव चाहथिन तऽ तकदीरो मिटा के बदलि सकै छै। तो बड़ भाई छा माफ कर दे हमरा। दीदी हमरा माफ कर दिया, ई तो हमर बेटा लेके नहीं छुनल, माफ कर दिया हमरा। हे भगवान, हे भगवती, हम जे सोच के आयल छलियै हमरा करेजा के ठंडक पहुँचल, हमर भाय भौजाइ मिल गेल, बस इएह चाहै छलियै और एहि तरह परिवार मिलल रहे। हम